लगै छै जब घर के सब लोग साथ दे खाना पीना बनबै में, घर के काम काज में। लेकिन अतऽ अतऽ तऽ भोर से उठि कऽ हम ही लागल छियै, कोई नहीं कोनो काज में भीड़ दे है एक रत्ती, कोई नहीं। एगो हमर ननद जे है से अपन स्या के साथे गुब्दी मारने घरे में एको बेर होही के निकल के जाय छियै। काहे हंस दिया, काहे हंस दिया? अरे भोर है, पुक्की पारता है, हैं? कनी टीम पे हो ये गया तो क्या है हंस दिया? अरे अभी झाड़ा नहीं फिरे हैं इसलिए ना छूट गया हवा, हैं? ओ नहीं, भोरे भोरे उठे छियै, ई नहीं जे पैखाना करे जा तो बिछौने पर पो पा पो पा। देखिए देखिए, झाड़ा ठेल दिया है, जल्दी जाइए एक लोटा पानी लेके आइए ना, हम झाड़ा फिरने जाएंगे। अच्छा ठीक है, हम एक लोटा पानी आनि दै छी, मगर बेसी दूर नहीं जाए, अपने बैगन बाड़ी में बैठ जाए, बुझलियै? अच्छा ठीक है, ठीक है। हाँ। अब बोले कि हाँ। हम ओने से झाड़ा फिर के आएंगे, हाथ पैर मटियाए आना मटियाए। हाँ। सबसे पहले हमको चाय बिस्कुट हमको अच्छा ठीक है, नाश्ता में मिलना। ठीक है, कह दै छी हम भाभी के। अरे बाप रे बाप, हाँ, हाँ, आ, कहलू भौजी, एखन का लोटा दियौ त हमर घर आ जती पैखाना करे। हाँ ये दाय, अहाँ के सिया जा झाड़ फिरे त पानि अहाँ देबै, ओ नहि लऽ सकै छी। नहीं लौता रहे ना भौजी, खनका जल्दी से नहीं दे दियौ। हम कतऽ से दू लोग ले ले होय बगल में लोटा। हुनका बैकस के लेटिंग लागल है, पो पो मारि रहल है खाना पर। पता नहीं कहे गुब्दी मारने रहू, पो पो मारे अहाँ सुनैत रहू। कहलियै, अरे भौजी, बगल में लोटा है, लऽ कऽ जाओ दियौ ग सिया के। अच्छा ठीक है, लेके जाइ छी। ए, सुनू ना भौजी, हे कनका देखची उतार के हाँ। आ चाय चढ़ाइए दियो। बजै छलखिन काल्हि खनी, कहै छलै कि हमरा टाइम से चाय नहीं मिलता है। आ ऊपर से भौजी हे बिस्कुटो मंगा देबी, चाय बिस्कुट नाश्ता कऽ लेथिन ना तऽ देह में हुनका हुबा। दाय एम्हर सुनू, एम्हर सुनू, अहाँ के सिया के जब अते मानदान करे के अते खातिरदारी करे के है त कैला ने भोरे भोरे उठ के चाय चढ़ा दे छियै, कैला ने भोरे भोरे उठ के पांच पकवान बना दे छियै। आइए भौजी, एते सुंदर अहाँ छेबे करिए खाना पीना बनावे ला, तो कोनो जरूरी है हमरा बनावे के? अहाँ तो हाली हाली कहिए दे छै दूर जा। आ त अपन सिया के ना त के न होय भागो जा कि की होना के गदैया गदैया लोटा दियो हमर सिया के झाड़ा फिरेला। हां सिया जते हो गेला मोग जते पानि लऽ कऽ की होन होय के आ हमरा अरहा कऽ गेलै, कनि टोकनी उतारि कऽ चाय चढ़ा दियौ, हमर सिया चाय पीतै, ओहो में खाली चाय नहि देबै, बिस्कुट सेहो देबै। जरा नौरी ने हमरो ये तहिना घर के बना कऽ धऽ देना हँ हमरा। अरे जल्दी पानी लाओ ना, हमको लाइटिंग बहुत जोर से ठेला हुआ है। लिया भऽ गेल, पूरा परिसर में है। लिया लिया जाओ। क्या बाबा क्या भाई लोटा लेके अपने से जाएंगे झाड़ा फिरने के लिए? हाँ, लोग सब देखेगा क्या कहेगा, लोटा लेके पाहुन हवा झाड़ा फिरने के लिए जा रहा है। इसलिए कहते हैं भाई जी के कन कहिए साथ में चलेगा, ए, ठीक लोटा है, लेके कह- साथ में चलेगा। कहलिए भैया, हो भैया की भेलो दाय? कहले कि कनका जैथिन पैखाना करेला जहाक ना साथे। छोड़ रे, हम ही खाली सुझाइ छियो हैं, हमरा ने काम करैत करैत अपने तबाह रहै छी हैं। जा। भाई जी एक्चुअली में बात ऐसा है, हाँ। हम पाहुन हुए, हम जो लोटा लेके अपने से जाएंगे झाड़ा फिरने के लिए तो लोग सब देखेगा तो हमको इज्जत पे पड़ेगा। ये इज्जत पर पड़ेगा से कहते हैं, हैं? आप कलेक्टर हैं। भैया हो एते जोर से किया बजै छौ, गुस्सा भ जतै, जहाक न लावा हम कमा दै छी सब लावा। तोरा तऽ भैया नहीं सुझाइत रहै छी। जल्दी चलिए ना, हैं? परेशर में आ गया है झाड़ा। शर्म है। जा हम कमा ओहो, चलिए। ई, ई, आ, आ, ई। परेशर होइ छै आ सब लिख लै छै घर के। गे दैया गे दैया, कते बड़का रहीस है जे एकरा लैट्रिनो करबै ला एगो आदमी चाही अलग से, ओकरा साथे जेतै तब जाके उ जेतै। गो my गई my, अकरोहर करे है के अकरोहर करे, मन कचि गेल हमरा एहन पाहुन के देख कऽ। कहली भौजी ये, ए, चाउर भात उतारि दियौ टोकनी, हाँ बाद में बनाब, आ चाय कनका बना दियौ, बिस्कुट धऽ दियौ। गेलखिन हँ लैट्रिन करेला, हम जाइ छी पानी लऽ कऽ हाथ तू मटियेथिन, कनका जल्दी करू। ये दाइ, ये अधन खौलल हम चाउर लगेबै, भात होतै, दालि सब होतै, हम कते बेर एकरा उतारिया चढ़ाबियै यार। अरे बादो में भात बनतै आ सब्जी बनतै, खाना अभी थोड़ा ही खैथिन, आय अभी तऽ अयथिन तऽ चाय पीथिन ने, कनका जल्दी सन खै। अरे अहाँ कतऽ जाइ छियै? हम जाइ छियै पानि लऽ कऽ खा रहबै, अयथिन लैट्रिन कऽ कऽ, ना तऽ हाथ उत मटियेथिन। जल्दी कनका चाय बना दियौ। दैया गे दैया, अब स्या एकर झरा फिर कहै तऽ यहाँ पानि लऽ कऽ ठाढ़ रहतै, हाथ उत मटियबै लऽ। मोन तऽ हमरा जरि कऽ रहि जाइया, मोन तऽ हमरा जरि कऽ रहि जाइया। भेल अधन के उतारियै आ तब चाय चढ़बियै ग। केहन है के केहन है, एकोटा काम काज करलन चाहे से चिन्ही कहीं के नहीं तहन। ढारू ढारू भैया ढारू दारू दे पाइ। छोड़ी ले डाल पाइ हम ही सारा काम देख करबै। भैया खो जाइ छौ सबके बुझाइ छै मिर्गी धऽ लेलकै तेना कोर चा चढ़ले हन हाँ हाँ हमरा 10 खुंटी चीर ने दिया हाँ कथी हमरा 10 टा हाथ गोड़ छै हाँ अखने छली भात के टोकना चढ़ौने हम त आबि के अहाँ के बहन उतरवा देलक कनी चाय चढ़ा दियो हमर से चाय पीते खछन भात बनाबियो दालि बनाबियो तरकारी बनाबियो चाय बनाबियो नाश्ता दियो पाहुन के कथी बड़का कलेक्टर छै कि ओकरा जी हजूरी में हम लागल रहियै आइयो अहाँ कमा खटा के आनि के जोड़ छी त घर में दै छियै आ हम दाइ नवरीन जी का बना बना के हरदम ओकरा दैत रहियै आँय तऽ हमरा की सुनबै छियै बाबू के किया नहि सुनबै छियै सारा बात जा के कहि दियो बुढ़बा के जकर बेटी जमाय अपन संभाल के रखते हमरा भूते नहीं होते जी हजूरी क्याल अगर यही ने घर में रहल ना तो बुआ हम नहीं घर में रहब जाओ एले सब ठीक छै हम जाइ छियै बाबू जा के के कहबै कहियो सारा सबटा बात। बात जकर बेटी जमाय से गुबदी मार के साइड लागल हा आ हमरा त खट पर है दाइ नौरिन बन के छन ई द छन ऊ द छन ऊ द बाबू घर केना चलतै आँय हम अकेले कमेबै तऽ आँय हम ही खाली कमेबै ओहिसँ घर चलतऽ बढ़िआँ जेतै से कह तऽ आइसँ हम जइयौ झोरा लऽ कऽ कमाइ लए हम तोरा थोड़े कहै छौ कमाइ लए आँय पहुनमा 2 महीनासँ बैसल छै ओ अपना तऽ जेतै ने कमेतै खटेतै आँय से एतऽ बैसल छै 2 महीनासँ रे की करियै हम भगा दियै ओकरा जमाए लगतै आ ओ बेटी छै ओ जमाए छै केना कहबै कि अहाँ चलि जाउ कहल हेतै तऽ भरि जिनगी रखने रहतै बेसी नहि रहक हम कमा कमा कऽ जोड़ैत रहियै आँय ओहिमे तोरा विकास हमरा हैत हो आँय विवाह शादी किया करै छै फ्रीए दुआरे ने आँय दिमागसँ समझा सकै छह आँय कमेतै नहि खटेतै तऽ तूहे जोड़बहक सब दिन रे बौआ पाइ रुपैआ जिनगीमे बड़ हेतौ बुझली ने लेकिन रिश्ता जे छै ने रिश्ता खरीदल नहि जाइ छै रिश्ता बनायल जाइ छै आँय कह एहि रिश्ताके तोड़ि देबही रिश्ताके मनबैत रह आ तो हमरा किराना दोकानके एम्हर ओम्हर कऽ के सब तगेदा हमरा करैए आ तो हमर परिवार से हमरा पर कुरबुराइत रहै छै नीचा आँय ताहि सब पर नहि सोचै छह कोनो चीज रे जो जो काज पर जो काज पर जो कथी लए माथा खराब करै छै जो काज पर। हम तऽ जाइते छियौ काज पर पहुनमाके सजा कऽ कहि दिहऽ समझा दिहऽ से कहि दै छियौ अरे बे, कहू पहुनमाके हम की कहियै की कहियै ओ तऽ अपने ने सोचथिन आ कि जर जुआन छी एखन कमायवला छी आँय कतहु जायब कमायब घर परिवार चलायब आँय आ एहिठाम आबि कऽ बैसल छथिन तऽ हम की कहबै अहाँ भागि जाउ चिरा से बान्हल दिल बनले रोह दरजा हो क्या गीत गा रही हो तुम क्या गीत अरे चाय लाइए ना भाई भोर हुआ है तो या फिर चाय पियेंगे कि सुतली रात में जाके चाय पियेंगे हाँ तो भौजी के कखन कहले भौजी चाय लेके भौजी चाय लेके आइयो ने ये हाँ, महाराजा महारानी ल के एलो हन ई लिअ चाय पियो दुनू प्राणी भौजी हाँ क्या लोकल बिस्कुट क्या दे रहे हो हमको खाने के लिए ब्रांडेड वाला देना चाहिए लोकल बिस्कुट हाँ, दुकान में जे मिले से हमर घर वाला आनि कऽ देलकै हन खाउ ना ओह एको रत्ती टेस्टिए नहीं आ रहा है टेस्टिए नहीं आ रहा है अरे तुम भी चाय पियो ना जी चाय पियो ना लो, चाय पियो पियो चाय कहे भौजी सुनिए एक बात अब की छै भौजी चावल में बहुत कटौती कर रहे हैं आप कोटा वाला चावल देते हैं हमको धसाता नहीं है कंठ से नीचा जबे नहीं करता है तऽ की दिए हम ओहिमे अरे जीरा फ्राई जो का नहीं होता है चावल पतला वही पतला हाफ हुआ है एकदम हाफ अच्छा हाफ है सही बात भौजी हमरा घरवला के कनका नीक नीक खाना बना कऽ देबै तब ने खेतै पीतै तऽ हुबगर रहतै आँय आ यहाँ तऽ ओ कोटावला चाउरके भात बना दै छै खयबो नहि करै छथिन इतना कऽ खयबे करै छथिन कनका चिकन चिकन बना दियौ ने चिकन चिकन बना दियौ हम तऽ गुस्सा के पी कर रहै छियै नहि तऽ मन तऽ होइए उठाउ पिरिया जाके कपार फोड़ि दू बाप के तऽ बात बर्दाश्त नहि केलियै ई कोन खेत के मूली छलै जा जा किया मुंह कान फुलेने छियै मन तऽ कर हमर साथ देखै छी लोढ़ी मार देखा, ओकरे देखा। कपार फोड़ि देबौ चपर गंजू कही के तहन बेल चट्टा हमरे मारि दे हमरे मारि दे हमरे मारवा से की हैत अहाँके चैन मिलत गेल श्री बुढ़वा की कहल बुढ़वा बाबू कहलकै रिश्ता बचा के राखै ले ओती फटे तऽ फटे पोजीशन नहि घटे ओ तऽ ठीक छै रिश्ता बचा के राखू आ आबो आ बैठू जा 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 बैठू दालि भात तरकारी तरुआ पापड़ चरौरी सबटा छानि कऽ दियौ और हम तऽ चललहुँ नैहर हमरा बुते बर्दाश्त नहि होतै आब हमरा बुते नहि होतै बर्दाश्त नजर के सामने जिगर के पास नजर के सामने जिगर के पास कोई रहता जा, जा, भौजी। ओहो तुम कतौ जाइ छियै हमरा की भेलै छोड़ि दिअ हमरा करै छी भौजी। अपन नैहर जाइ छी ये भौजी हाँ अहाँ नैहर जाइ छियै हाँ की कहै छी दाई एकाएक अचानक फोन एलै हमर भौजी ओ अपना बहिन के होनहारी में जेतै धिया पुता होनहारी ओकर बहिन के तऽ घर पर देख रेख करऽ वाला कोई नहि छै तऽ हमरा कहलकै आउ दाई आ दू चारि दिन ला कनि सम्हारि देब देख रेख कऽ देब घर दुआर के तें दुआरे जाइ छियै आइए भौजी तऽ अहाँ जाइ छै तऽ फेर हियाँ खाना पीना के बनेतै आय आ हमर घरवाला देख छै केना कहलकै कनका नीक नीक खाना पीना अच्छा। बनाबेला तऽ के बनेतै अहाँ नहि रहबै तऽ अरे हम नहि रहबै तऽ की भेलै अहाँके भैया या अहाँके बाबूजी या इएह सब बना बना कऽ देतै पाँच रंग के तरुआ तरकारी दालि भैया बाबू से कहीं खाना ताना बने नीक अहाँ अपने हाथ रहै छै तक दूगो तरुआ पापड़ तिलौरी सब छान के दै छै कनका दालि भात अरे। बना के दै छै दूगो ऊपर से पाँच रंग के तरकारी ऊपर अरे से अरे अचार, दादा, दही। अहाँ ओते नहि सोचू अहाँ बस अहाँ अपन स्या के एहि अचरा के कोर में एना कऽ बान्हि कऽ लपेट कऽ राखू अहाँके पाँच रंग के तरुआ तरकारी दालि भात खूब नीक जकाँ मिलत बाप बना कऽ देत आ भाय बना कऽ देत आइए हम तऽ भौजी चलू। हम अपना घर ला के साथ रहै छी तऽ अहाँ जरै छियै ना ना। जरै छियै ना ना। जरै छियै अहाँ किया जरबै ना जरै छियै अहाँ किया जरबै हमरा बुझाइए अहाँ जरै नहीं छियै नहीं नहीं हम किया जरबै वएह अचरा के कोर में सैके बान्हि के राखू हमेशा पंखा डोलाबैत रही हगाबैत मुताबैत रहू पौधे है तऽ पर पर तऽ अहाँ सुनहरी लैत रहू खुशबू नहि भौजी अहाँ जरै छियै हमरा देख कऽ हम किया जरबै हम चलै छी अहाँ जे नहि जरतियै तऽ जैबे नहि करतियै जैबे नहि करतियै जा हमरा काम या नैहर में फोन करब ओना के भौ जाय तऽ हम नहि जायब नहि नहि जाउ ये ये नहि जाउ अहाँ चलि जाउ तऽ हमरा अहाँ चलि जाउ तऽ हम केना रहबै रगड़ से देबो कहू। मुरी हमरा गुस्सा में हमरा नहि नहि जाउ जक्के लोरही मारबे के मुंह का पूरा दांत चल झेड़ चल आउ। हम नहीं छिरो वाली चल, चल। अपन बहिन के लक रो अपन देखो, ई बहिन की के लक बजै छै। रो बाप के लक रो चल, चल। आ दुनू टाइम बना बना के देखो। दी दुनू बाप बाप बेटा ना बना बना के दी खाना हम बना के पीना। दियै आँय, हमरा इएह काम छै हम दाइ नौरी न हम दाइ नौरी न हम कह दे सब दिन चल केना रहल जाइए अहाँके छोड़ल जाइए से नहि देखो देखो बाप रे बाप बहिन कारण हम की नहि सुनै छी बात सब आब किछु नहि हमरा फुरा रहल यऽ हमरा बुते हेतै खाना बनायल आँय अरे किसको खाना में भिरा दिया बनाने के लिए आय वो कपर गंजू टकल टकलू के भिरा दिया आय, वो तक झाड़ा फिरता था हाथों ने मटियाता है उसको हाथ को हम खाना खाएंगे हमरा हाथ के नहीं खाइएगा बहिन जाही खाना बनबै लए रंग बिरंग के केक बना के अहो भैया हम जे खाना बनाबेला आँय अब चाय बिस्कुट खा कऽ जैथिन तऽ कनिका बेन अहाँके देबै कनिका गुड़के मटरे फोड़ि देबै तऽ हम ओतऽ पर जइयै से के नहीं छोड़ हरदम कोचा लगलिए रही एहि दुआरे तोरे कारण हमरा बहु भागि गेल हन हमर बहु भागि गेल अरे बहु भागबे गया है ना मर तो नहीं गया है जो रो रहे हैं आप एहि जे बुढ़वा के कहै लए एकरे दुनू गोरा दुआरे हमर बहु चलि गेल हन। हे हे हरदम पिजबैत आ रहै हीरो हाथ काटि जेतै हरदम खुरपी पिजबैत रहै छै एहिमे बीज धने छै है तोरा की होइ छौ हम खुरपी पिजबै छियै तऽ की होइ छौ तोरा अगनामे की होइ छै नहि होइ छै से तोरा तऽ कोनो पता नहि छौ मरियो जाइ छै तोरा तऽ कोनो पता नहि छौ के मरि गेलै रौ के मरि गेलै के मरि गेलै के छै हमर बहु भागि गेलै बाबा भागि गेलौ केना ने भागतै दिन राति खटबै छै ने तऽ भागतै कि नहि भागतै आँय, बेटी जमा के रखने छक 2 महीना से आँय, जहाँ खाना बनबऽ ग खाना बनबऽ ग हँ किया कोइ खाना नहि बनबै छै खाना के बनेतै हमर कन्या तऽ भागिए गेलै खाना के बनेतै रौ, जो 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 खाना बना आगि लागि जेतै रौ आगि लागि जेतै खाना तऽ बनै छै अपने अपने कतौ खाना बनलै है रौ रे जो ने चूल्हा लग बैसियही हमरा आब तऽ नहि हेतौ खाना ताना बनायल सरिया के जहाँ कहग बेटी के बनबै ला खाना तोरा बुते नहि न हेतौ जा बना गो खाना हमरा बुते हेतै बना तोरा हमरा बुते है कहियो हम खाना बनेलहुँ हम कहाँ खाना कहियो बनेलियै से हमरा बुते हेतै बनायल मन तऽ होइए जे काटि दी सरबा बुझली ना हमरे काटि दी। एको रत्ती कोनो काज करै छी बीच में आबि कऽ हमरा तो डिस्टर्ब कऽ दे बाप के आलुआ तू काज बाप कर के आलुआ कोन बाप तू के काज कर आलुआ। छह? तोरा हट जाइ छी हम। हँ तऽ जा तऽ बनाबऽ गेलै सब जाके गेल हन बनबै लए, देखबै ने केना बनायल होइ छै। कहली भौजी, अहाँ अपन घर दुआर छोड़ि के आ हमरा घरे एलो हन रहै लए, कहै छी एक हफ्ता 2-4 दिन रहब, फंसबे तसबे के विचार है की अहाँके? नहि यौ बौआ, हम अहाँके किया फंसायब, किया फंसायब अहाँके हम? अरे किछु बात छै ताहि दुआरे अपन घर दुआर छोड़ि कऽ कहली 5 दिन अहीं ओतऽ रहब, छै किछु बात। देखू भौजी, हमरा डर लागि रहल है, गाँव घर के लोग अगर देखतै जे मंगरुआ ओतऽ अहाँ रहि रहल छियै तऽ की कहतै? आँय, अरे गाँव घर के लोग की कहतै, देखबे नहि करतै। हम अहाँके घरेमे रहल करब, बाहर जे निकलबै तऽ फेर हमर ससुरो देख सकैया, हमर सैयो देख सकैया, ताहि दुआरे अहाँके घरेमे नुका कऽ, लेकिन 5 दिन तऽ हम नहि जेबै घर। भौजी, बिना कारण हम अहाँके रहै नहि देब, कारण की है नहीं है ओ हमरा खुलि के बताओ। अरे बौआ। कियाकि हमर मायो बाप नहि है, सिमरिया गेल है, अगर सिमरिया से एतै, अगर ओकरा पता चलतै कि ओकर मौगी एतऽ रहि रहल है तऽ हमरा मारत पीटत, घर से कहीं भगा देतब, कतऽ हम रहब? बौआ देखियौ, आब कारण अहाँ पूछै छी, वजह पूछै छी तऽ बताबै छी। बताउ कारण की छै? हमर जो ननैद है से बियाह के बाद एको दिन नहीं सासुर में रहै ला चाहै। के घुसकी? घुसकी, हाँ। बुझाई ओकरा तऽ बियाह के बाद हम एको बार देखबो नहि केलियै, ओ कहाँ रहै नहि रहै, जे केना देखबै? पता चललै नेते रहै है। हाँ रहै है एते, लेकिन देखबै केना? किया कि स्याह की? के साथे हरदम कोलखी में घुसियाल रहै है। हाँ, सैह चिन्नी भऽ गेलै की? एको मिनट ला स्याह के अकेले नहीं छोड़े है। बाप हाँ, रे बाप। बाहर भीतर जाओ तो चाहे घर में रहो तो हमेशा स्याह के पीछे पीछे, ओकरा खातिर ओहि छोड़िया खातिर नहीं भैया बाप भौजाई कोई किछ नहीं, नहीं खाब खाओ ना। खाउ ना, खाउ ना, भुखले प्यासले ओकरा हो, हम बुझै छी खातिर- ना। ओकरा खातिर कोई किछ नहीं, जे छै से धन ने धन ओकर स्याह, ओकरा खातिर सब किछ छै, हमेशा स्या स्या स्या। हमरा सबके स्या नहीं है। उहे न है ने अहाँ तऽ ओते से चिन्ही बनै छियै। अहूँ आरके शादी बियाह भेल तऽ अहाँ सब सासुरमे रहै छी, लेकिन ओकरा हमरा दिया पता चलल कि नैहरे में 2 महीना से रहि रहल है। हैं, शादी बियाह भेलै अपन सासुर रहते रह, अपन घर दुआर देखते रह, आ से एता रहे। हमरा आरके जे नैहर से बजेबो करे है तऽ कहै छै नहीं हम कैला एबो, अपन हम घर दुआर सम्हारब नहीं, जेबो करै छै 2 से 4 दिन में चलि अबै छियै, लेकिन जाइके नामे नहि। की कहू बौआ, हे एक भोर से उठै छी तऽ खटैत खटैत डाँर पिट्ठी दुखाइत रहै छै, बड़ा जो डाँर, लेकिन हमर मनसा ओहो नहि हमर दुख बुझै वाला। आ बुढ़वा के तऽ छोड़ि दियौ, ओकरा घटी बेटी काका, जमाय बड़ बाप रे सुंदर। बाप, ऊ तऽ एगो कोनो काज अगर पकड़ि लेत तऽ साला ओकरा 20 दिन तक ऊ करैत रहत, 20 दिन तक कोनो अगर ऊ काज पकड़ि लेत कतौ तऽ। बौआ आब तऽ सारा बात खोलि कऽ कहि देली तऽ कम से कम हमरा 5 दिन रह दिअ अपना ओतऽ। देखू आ बहुत- लेकिन ई बात अहाँ केकरो नहि कहबै। साला के क्या सोचे थे सासुर में बैठ के खाएंगे, आय? आ सो हैया चोखा भूज रहे हैं, चोखा सान रहे हैं। ये दशा में लोग सब देखेगा तो क्या कहेगा, पाहुन होके चोखा सान रहा है, आय? लोग सब दुसबे करेगा ना। अहाँके दूसत आ हमरा नहि दूसतै? आँय, जे देखतै कहतै ससुर भऽ कऽ अङ्गना बहारै छै। आँय कहू तऽ, आ बुढ़बाके एते दिन घटि गेलै आ जे अपने अङ्गना बहारै छै। तोरा बाबू दुसतो आ हमरा नहि दुसतै? कहतै बियाह दानल बेटिया के आ नैहरा में बर्तन बासन मीजै, आँय शादी बियाह भेलै तऽ हमरा तऽ आरो भरि गाँव के लोक सब दुसतै। हाँ हाँ, तोरा सबके एते अथी लागै छै, आइ दुसतै बहिन छी तऽ बनाइए देम तऽ ओहि लए दुसतौ तोरा। हाँ हमरा शादी बियाह होलै तऽ हम नैहरा में खाना पीना बनैये। तऽ बैस के खाइ छै, बना के नहीं खा सकै छै। बाबूजी, बाबूजी। हाँ। क्या यही हम करें चोखे साने? अभी बताइए ना। हाँ, यही द्वारा हम ससुर आए थे। अरे यहाँ पे सोचे थे कि बैठ के आराम से खाएंगे और गाना गाएंगे, हमरा सासुरे में बड़ा मानदान होया, मानदान खाक होगा। यहाँ पे तो अपमान भरा है। आय, जमा होके हम चोखा भूज रहे हैं। यौ पाहुन, एते इज्जत प्रतिष्ठा के ख्याल अछि? हाँ, आ कि हम सासुर में ई सब करै छी? हाँ तऽ जाउ ने, कमाउ खटाउ ने, आ कमा खटा कऽ अपन परिवार के जे है से गुजर बसर करू ने, कि एहिठाम पेट पोसने छी? अच्छा तो आपको भी भारी हम लगने लगे नहीं, आपको भी भारी लगने लगे। ए, क्या कहते हैं तुम्हारा? सही तो कहैया बाबू, आँय अपना हियाँ रहम ना तऽ नूनो रोटी खाइम तऽ ओतऽ रहम। देखै छियै बा भौजी चलि गेलै यौ अपना हियाँ, कते दिन हियाँ पर हम बर्तन धोइत रहब आ यहाँ चोखा भुजैत रहब। चलू ओतै दुनू प्राणी करब धरब खायब अपने हियाँ। जब बाप हियाँ बेटी नहि का यही मन है तो हम भी नहीं रहेंगे। हाँ, चल। हम भी नहीं रहेंगे। चलो चलो ओतै चलो रहो। मेरा शर्ट लाओ, शर्ट लाओ। है बुढ़वा आप ही खाइए दाल भात चोखा, आप ही खाइए, हम नहीं खाएंगे। आप अब अपने गांव में कमाएंगे खटाएंगे आप परिवार को जोड़ चीज के देंगे आए। अब बैठ के खाएंगे ठाठ से। यौ नीके गप कहलहुँ ने तऽ मिरचाइ जकाँ किया लागैया मिर्चाई जका लगेगा नहीं लगेगा नहीं आ, धी जमा के ये काज रहेगा सासुर में आके भंसा भात बनाएगा आ, अरे सट लाओ रे तुम लिया सट लाओ चल क्या समझता है चलू ओतै रहब एतऽ सबके चलो। ताना नहि सुनबे हम सब मिलके हमरा ताना मारैत रहे कथी है आँय? नैहरा छलै तब रहि गेलियै हाँ जे बाबू है भाई है भौजाई है सब है अपन रहम ओता दिन 10 रात 10 दिन और हमर भाई भौजाई के तऽ जरन पर हमरा देख गोर गे तऽ कनिया भागि गेलै तऽ हम खाना बना के गोर लगता है चलते हैं नहीं गोर बनाइए लगै छौ भैया नहीं बनाइए चलते हैं अब चलू क्या अपना समझता सब एल फल से रहते जो भने जो जो गे देख दे इएह तऽ हम चाहै छलियै बढ़िआँ भेलै कि निकलि कऽ बाप रे बाप अपन सासुर गेल गो माँ गे माँ जान खेने छल दुनू प्राणी एतऽ बैठ कऽ जान खेने छल नाम नाम हमर बौआ गेलै नाम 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 कनिया तो आबि गेलहक केहन लगलन काम काज कऽ धऽ कऽ? ए आब तब तऽ खुश छी चुप रह भाई गप करै छै नहि देखै छै ओइ नाना हे भगवान, हे भगवान। इएह तऽ हमर बहु चाहै छलै सही तऽ कहै छियै आँय? एक दिन जे हिनका बेटी जमाई के कऽ धऽ कऽ खाय पड़लै तऽ केना छिलमिला कऽ अपना अपना घर भगलै आ हम कऽ धऽ कऽ दै छलियै कि कैल बढ़ल खायल छलै पानि जकाँ दिन जाइ छलै शांत रह शांत रह गप करता है रे आँय? हे भगवान कहथुन न हकी आँय? एक दिन जे काम काज करऽ पड़लन घर के तऽ केहन लगलन मन केहन बुझेलन से तऽ कनिया आ की कहै छै जनानीके काज तऽ जनानिए करतै ने आँय हम करै छलहुँ तऽ हमरा लाज होइ छल कतहु जे कोइ चलि अयतै तऽ कहतै कि आ देखियौ तऽ घण्टीके आँय अपनेसँ जे छै से खाना बनबै छै अपनेसँ झाड़ू लगबै छै आ हिनकर बेटी के कनिको दिमाग में एलै कि अपना सासुर में जाइ छै तऽ सब बाप मनुष्य के ठोर में सठिया गेल है ये गप करता है गप करने दो ना चल चल घर में चल चल हे भगवान हे भगवान देख लेलियै दर्शक बंधु बेटीके बियाह भऽ गेल तऽ ओ अपन सासुरमे रहए आ एना जे नैहरमे आबि कऽ पेटकुनिया लागि जेतै दुनू प्राणी तऽ लोक हँसबे करतै ने यौ ताहि लऽ कऽ शादी बियाह भऽ गेल तऽ अपन सासुरमे बसी ताहिसँ मान मर्यादा प्रतिष्ठा बढ़ल आ एना जे एहिठाम आबि कऽ रहबै तऽ प्रतिष्ठाके हनन हैत।